हाँ ई ग्रुप उठावे वाला छथिन। तऽ हम कहाँ कुछ कहै छियै। ई ना। हमहूँ तऽ उएह कहै छियै। हमरो बाबू ग्रुप बड़का टा चलबै छलै, 5 गाँव के कहबै का छलै, 5 गाँव के हमरा बाबू के ग्रुप बड़ी टा छलै, बुझलू कनिया? अरे अहाँ के बाबू वाला ग्रुप नहीं चलबै छियै हम सब, बुझलियै? हाँ। ई भेलै बैंक वाला ग्रुप। तऽ हम ए, कहाँ कहै छी? आनरा कन्हा बैंक हमरा- से आयल छी। हमरा बाबू के ग्रुप में बुझलू बड़का बड़का सेठ सब रहै छलै, आ ऊ एकदम बरद के जे छल्ली लगा दै, बाप रे बा, आहा, बाबू। देखै में तऽ आनंद आबि जाइ छलै। ये कनिया- फिर सुतल छी ना? केहन केहन बड़ा बड़ा आदमी सब देखते रहि जाइ छलै। बुझियौ। काका। चुप रहू। काका। हाँ। हिनका डॉक्टर मना करे छै ने बोले ले, ई सुतथिन आ ई जे समझै छथिन से ग्रुप नहि छियै, ई लोन दै वाला ग्रुप छै, पैसा दै छै बैंक में। तऽ हमहूँ कहाँ कहै छी कोनो बात? आँय, हमहूँ तऽ उएह कहै छियै। हमर बाबू जे ग्रुप में जुड़ल छलै, मुर्गा ग्रुप में छलै, मुर्गा ग्रुप में। सुनबै मुर्गा काका? ग्रुप? हाँ। मुर्गा ई ग्रुप कोन ग्रुप नहि। भेलै यौ? सर, अहाँ ई चुप कोन नहि। ग्रुप छलै? एहिमे तऽ केहन केहन बड़ा बड़ा वकील सब छलै ओहिमे, बुझलू? काका। हाँ। ई वकील मुख्तार डीएसपी एसपी एहिठाम नहि छै। एहिठाम 10 गो 15 गो 12 गो महिला मिल कऽ ग्रुप बनबै छै। ओहिमे ई सर रुपैआ दै छथिन बैंक मे, तब औरत सब रुपैआ निकालि कऽ कोइ हँसुली, गहना, जकरा जे माल जाल किनैके रहै छै से करै छै। सर। हाँ। हम जे ग्रुप उठबै छियै तऽ ओहिमे हमरा पति और पत्नी दुनू के आधार कार्ड लागै छै, पहचान पत्र लै छै। बुझलियै? पासबुक के फोटो कॉपी लै छै। कोनो में ज्वाइंट फोटो लागे छै, कोनो में सिंगल फोटो लागे छै। आब ई बताउ। सब बैंक के सब तरीका है। हाँ, हाँ। लेकिन हमर जे बैंक चल रहले हन अनरा कन्हा, ताहि में कुछ नहीं लगतै, बुझली? कुछ नहीं। खाली जे है दुनू आदमी के फोटो खींच लेबै अपना मोबाइल से। बुझली? हाँ। से किया? हमर किया घिचबै फोटो? आँय, हमर किया घिचब? हमरा लेबे के बताउ। छै सर, यौ हमरा लेबे के छै। आ नॉमिनी में चाही ना सपोर्टर? आ? सपोर्टर आदमी चाही नॉमिनी में। नॉमिनी में की गारंटर में? गारंटर में, वएह भेलै नॉमिनी गारंटर। नॉमिनी अलग होइ छै, गारंटर अलग होइ छै, कहू ने। हाँ, हाँ। हाँ। तऽ जे है अहाँके घर वाला तऽ है नहीं। न, ओ तऽ बीकानेर छथिन। ताहि दुआरे ई अहाँके ससुर जी सपोर्ट में रहथुन अहाँके। ओ। हाँ, आ सटा के फोटो दुनू आदमी के खींच लेबै घट दही, आ ओहिके बाद अहाँ जे पाइ उठा के चलि एबै। आ हम जे है खाली अहाँके अंगूठा के मतलब लिपस्टिक के जे है कलर एतऽ से लऽ जेबै ओतऽ लैब में। लिपस्टिक के? हाँ, हाँ। कागज पर लगा कऽ। एहि माने सर के कहै के मतलब भेलै जे माने बहुत में जेना औंठा लागै छै ने, तऽ अहाँके लिपस्टिक के माने अंगूठा लगा देथिन सर, पास करा देथिन कागज। हाँ। ओ, से कहै छै। होठ के निशान के ओतऽ स्कैन होइ छै। 7 टा अंगूठा न लही लो। हाँ। कहू ना दीदी, हमरा 30,000 वाला करवा देथिन। ये 1000 बेसिए दै छथिन सर। हाँ। सर कते लोन दै छी बता दिअ तऽ। 31,000। 30,000 के जगह 31,000। 31,000। तब तऽ बाबूजी हिनकर चमनो पास चलि जेतै, या एकटा हॉर्लिक्सो आधा किलो वाला। नहीं कनिया, हम तऽ मना करैत रहब अहाँके, नहीं मानब तऽ अहें बाद में पछतायब। बलमा रंग रंगीला मैं तो नाचूंगी, हो मेरा बलमा रंग रंगीला मैं तो नाचूंगी, मंगलसूत्र पहन के आ पूजा मटकोर में मैं तो नाचूंगी नाचूंगी। बाप रे बाप, बहिन के देखे छी केहन लगे छै। अरे बाप रे, हम जे जबै बहिन के बियाह में तो सब हमरे देखतै, कते सुंदर लगे छै रे। हंसुली लाबऽ गेलियै ये, लेकिन कहलकै कि जे हंसुली पुराना जमाना के हो गया सोनारवा, तऽ हम कहलियै कि ये ले लै छी, कते नीक लगै छै। जाइ छी तैयार उयार होय, सामान उमान सैते पड़तै ने, जबै नैहरा बहिन के बियाह। एलू कनिया, एलू। बाबू। हाँ। चलि एलन? हाँ। हाँ, देखथुन ने, इहे लऽ लेलियै हंसुली। कहलकै ये सोनार की सोनार, कहलकै ये हंसुली आ पुराना मॉडल हो गया। हाँ। हाँ। तब पाई हो तो उठैलियै ये बैंक में, ग्रुप वाला में। हाँ, हाँ। उठैलियै ये आ तकरा बाद इहे नया मॉडल के लऽ लेलियै। देखथुन तऽ ठीक छै। ग्रुप उठबै में तऽ मन लागल, अगर नहीं चुकेलियै तब अहाँके महिरम बुझबै। हाँ। बाबू, आ बैगन फरही वाला छी। हाँ, आ बेटा पाई पठा दैन आ धीरे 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 किस्ती पूरा कऽ देबै। हाँ, हफ्ते हफ्ते दऽ देबै। मतलब बेटा के हमरा परदेसे रखने रहब? हाँ, बीकानेरे में अहाँ साधने रहब, गाँव नहीं आबै देबै अहाँ? नहीं। आबऽ ला के मना करै छै? हाँ? लोन उठा उठा के 2 महीना तक गेले भेलैया हुनका अखन तऽ बैगन रोपेबे कलैया आ फड़तै बिकतै बाइक कनि बेचथिन दऽ देबै 30,000 तऽ रुपैआ लेलियै बाबू लेकिन जानै छथिन पाइ नहि बचलैया 1500 रुपैआ बचलैया तऽ लऽ जेबै तऽ निछाउर पिछाउर देबऽ पड़तै ने हाँ। छोटकी के बियाहमे ठीक छै बाबू हम जाइ छी तैयार भऽ की ठीक जा रहल छी हम कनि आबि रहल छी ठीक छै बुझलू ठीक जा हाँ। सीताराम सीता राम काका सी के कनिया कतऽ गेलन कनिया तऽ अंगना में नहीं है गुड मॉर्निंग हाँ गुड मॉर्निंग ई की भेलै यौ आय के मतलब की भेलै नमस्कार कलकन आ नमस्कार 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 हाँ। ठीक छी ना हाँ बढ़िया छी चलू। के छी अहाँ आय भूल गेलियै हमरा ओ सर, के छी हम चिन्ह ग्रुप वाला छी हम अनरा कन्हा बैंक के लोन वाला ओ उही है हाँ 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 जकरा साथे हमर पुतोहु डाँड़ पकड़ के गेल छलै हाँ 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 साइकिल पर बैस के हाँ बुझि गेलियै बुझि गेलियै हाँ कहू ने की भेल वएह वएह जे टाइम भऽ गेलै ने सुनथिन पाइ लिए ना लाइलियै हन काका अखन तऽ नहीं है गेल है पुतोहु अपना बहिन के बियाह में चलि गेल है नहिरा बुझलू हाँ। अयतै ने तब अहाँ आयब जाओ बता भऽ गेलियै ना जाओ जाओ सर आँय? अहाँ चुप काका के फोन कऽ के बजा लथिन है हम केना बजा लियै आइए तऽ ओकरा बहिन के मटकोर हेतै जाओ अखन नहि नहीं हेतै नहीं जाय वाला बात नहीं छै बजा लथिन पहिले जब तक उ नहीं अयतन तब तक हम केना चलि जेबै एक बात अहाँके पता है कि नहीं है हाँ हैं कहू ना जाहि समय में दुनू आदमी के फोटो खींचने रहिए अहाँके अहाँके पुतहु के तऽ अहाँके हम की कहने रही जो पैसा अहाँके पुतहु नहीं देतै हाँ। तऽ अहाँके जे माइत माइत हम जे है घड़ा फिरा देबै ठीक है हैं अहाँ ताहि जाउ दुआरे पैसा हमरा कोनो हाल में अखन 2000 रुपया चाही हमरा दोसर जगह जाके है कनिया पैसा लै घड़ी में लोक लऽ लै छै आ दै घड़ी में सब एनाही बजै छै लै बेर में तऽ बड़ मोन लागै छै जखन गिन गिन कऽ दिअ पड़ै छै ने महीने महीने तब बुझाइ छै बुझलियै बस बस ओना किया करै छी अहाँ यौ आँय हमरा चौक चौराहा नहि जाय देब अखनी कतौ नहि घसरि सकै छी अहाँ कियाकि अहाँके फोटो अहाँके पुतहु संगे खींचने छी हम जब तक पूरा पैसा नहीं लेबै तब तक घसक नहीं सकै छी बैठू बैठू दीदी अब हम लेलहुँ पाइ। नहीं छी कतऽ से हमरा किया अहाँ घसटने छियै ना यौ कुछो छियै लेकिन ससुर छियै ने यौ अपना पुतहु के जेना लागे सबटा हगनी मुतनी बंद कऽ देता ई अग्नि होय, मुतनी होय से नहि मतलब है। आँय, सर थोड़ी बुझत हमरा घर पर जाकर सर बेइज्जती कऽ के एलखिन हन जे आप ही दिलाए थे पैसा अब चलिए आप अब दी। ई खाली करे हमरा घर के बर्बाद कऽ देत पाई नहीं आले बाबूजी ते नहीं दिलिए ना आज गेल रहती तो दैये देने रहती हम की जाने गेलिए कि बैगन नहीं फड़ते या पाई नहीं आते देख लियौ अहाँ देखलियै ना आँखि के सोझा में हमरा चौको चौराहा नहि घुमै लए जाय दे एखन काका सुनथिन 3 महीना भऽ गेल हन आइ सर आयल छन सब चीज लऽ कऽ आइ कहै छलखिन घुरि कऽ हम नहि जेबै अगर आइ नहि भरतन पुतहुआ पैसा तऽ आइ हिनकरा भरऽ पड़तै टाइम भऽ गेल हमर सर यो देखू पाई सरकार। नहीं छी एखन तऽ पाइ नहि है आब आब अहाँके अगिला महीनामे हम चुक्ति कऽ देब कनाहितो हेतै कतहुसँ हेतै पूरा कऽ अहाँके दऽ देब लेकिन एखन चलि जाउ अरे कतनो यहाँ गिड़गिड़ा लिया कर लिया खींच लिया लेकिन जब तक हमर पैसा जे है क्लियर नहीं करबै तब तक तऽ घसक नहीं सकै छी हम देखू सरकार सर अहाँके गोर पकड़ै छी अहाँ चलि जाउ आइ सर यो देखू चाचा जी एक बेर मौका दियौ ने हमहूँ नौकरी कऽ रहली हन बैंक हमर सर्विस देने है तऽ हम जे काज के लिए से काज करबै कि नहि करबै हम मजबूर छी हम कुछो नहि कऽ रहल छी अगिला नौकरी महीना का भरि सवाल देब। है हमरा बैंक से निकालि देत बाहर सर सुनू ने हम्म जब काका कहै छथिन जे अगिला महीना में हम भरि देब कोनो मानि उपाय जाउ ने कोनो उपाय। अगर सुनू अगर काका नहि भरथिन ने तब सब दसो दीदी मिल कऽ हम सब आ भरि दै छी अहाँके पैसे से ने जरूरी यऽ आब कान खोलि कऽ सुनि लियौ अहूँ कनिया आ काका हिनकरो कहै छियनि हम जाइ छियनि केना कऽ मैनेज कऽ ले अभी अगर नहीं देबै आब पैसा तऽ दसो दीदी मिल कऽ आयब आ तौला कड़ाही सब उठा कऽ लऽ कऽ घर से चलि जायब आ जे मारि लागत दुनू ससुर पुतोह के से तऽ लागबे करत तौला कड़ाही के बात करै छियै एतऽ घर के चौखट खुलि जेतै घर से पलंग चलि जेतै, पेटी बक्सा जते चीज होतै, हाँ। बर्तन बर्तन सोना चांदी सब जल्दी भऽ जेतै। हाँ। नहि नहि, हम अहाँके पाइ एक एकटा पाइ दऽ देब। ताहि दुआरे हम जाइ छी अखन। आब सब दीदी मिल कऽ हम ताबे भरि देब अहाँके लोन। अगिला महीना में पैसा पहुँच जेबाक चाही, चारू महीना के जोड़ कऽ। जमेलिया देवी। हाँ सर। हम अहीं के बात पर जे वापस जा रहलियै बैंक। ठीक छै सर। बुझलहुँ? ठीक छै, हम पूरा पैसा जे ब्याज के साथ अगर नहीं भेटतै तऽ फेर हम जे चढ़ाई करब अहीं पर। नहि, दऽ देब। ठीक छै सर, हम ग्रुप लीडर छियै ने। ठीक। हम अहाँके भरि देब। ठीक है, हम चलै छी। ठीक। नमस्कार। Good morning sir. देख लेलियै, देख लेलियै ने? अहाँके हम बेर बेर मना करै छलहुँ, नहि लिअ कनिया, नहि लिअ। ठीके। ई सब चीज खराब होए कऽ, तैयो अहाँ हमर बात काटि के अहाँ लऽ लेलहुँ ने। बाबू, खराब नहि होइ छै ई सब चीज। ई सब जे आदमी के कोनो बिजनेस पानी करैके या छोट मोट जैसे कुछ उपार्जन भऽ सके, रुपैआ कमा सकै आदमी, तकरा लेल छी। हमरा हिनका लेल नहि छै कि आशा लगेने रहै छी कि बेटा पाइ पठेतनि तहन राशन पानी लेबै तऽ खाउ। ओकरा लेल छै जे कोनो पाइ उठौतै, माल भैंसी किनतै, बिजनेस बट्टा करतै या पाइ ओहिसँ उपार्जन करतै, तकरा लेल छै। गलती तऽ हम केली बाबूजी कि पाइ उठाके 30,000 आ हम गलामे के मंगलसूत्र कीन लेली। लोकके एते शौको नहि करैके चाही से किस्त उठा के आ फल्लाँ चिल्लाँ लऽ लैके चाही। एते नहि शौक करैके चाही। बाबूजी, हमरा से गलती भेलै, आइके बाद एहन नहि करब।